पंडीजी कहाँ भागल जाइ छियौ? बौआ कनि दिशा के नहि आबै छै बौआ, अखन नहि टोक, अखन बड़ी जोर से लागल हुनका नहि पचल पंडीजी? अरे नहि पचली ने हौ, की कहियो, फूलन बाबू बड खुआ देलक, आबै छियौ। ले बहिं, पंडीजी के पेटे गड़बड़ा गेलै। पंडीजी भेल पेट स्वस्थ यौ? हँ बौआ, आबि गेलियै, आब आब भेलै ने क्लियर हौ। की भऽ गेल छलै पंडीजी? की कहियो, फूलन बाबू तते पूरी खुआ देने छलै ने जकर जवाब नहि छै हौ। बड खा लेने छलियै, लास्ट में चूड़ो दही खाय पड़ल, की बुझलहक। सब हमरा नोत दऽ कऽ पेड़ देलक बौआ, गड़बड़ा गेल छलै पेट, की कहियो हौ। पंडीजी, पंडीजी आब क्लियर यऽ ने पेट? बौआ आब क्लियर छै, आब कोनो दिक्कत दिक्कत नहि छै। चलि गेलियै ने दिशा, कनि दिशे कनि सवेरे सवेरे लागि गेल छलै, बुझलहक नहि? एना लागै छै 7-8 बजे, बुझलहक? आइ कनि जल्दी लागि गेल। 4-5 ठमा से भऽ गेल छलै ने पूरी, पूरी 4 ठमा तऽ पूरिये खुआ देलक, लास्ट में दही चूड़ा खा लेलियै, बुझलहक? अच्छा। ताहि दुआरे गड़बड़ा गेल पेट, कनि हमर डाइजेस्ट नहि कऽ पेलै, बुझलहक? हँ, इएह बात। पंडीजी कहलहुँ हमर नोत मनबै? हँ बौआ, किया नहि मनबै हौ, केहन बात करै छै, नोत नहि मनबै? पंडित छियै हौ, सब मंत्र मारि कऽ सब छू मंत्र कऽ देबै, बुझलहक? एना कथी खुएबह? चूड़ा दही पंडीजी। अरे चूड़ा दही की, चूड़ा दही के नाम पर तऽ हम तऽ की कहियो 10 किलोमीटर चलि जेबै हो खाइ लए। इएह दुआरे तऽ चूड़ा दही कऽ देलहुँ मानि पंडीजी। लेलियै तोहर नोत, हम कहि दै छियै कनिया के नहि खाना हँ बनेबै। पंडीजी, हँ कहि दियौ। जा जा, मानि लेलियै। राम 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 राम। पंडीजी राम गोर राम लगै राम। छियौ। हँ, खुश रह बौआ, खुश रह। गणेश पूजा आइए छै हँ ने? आइए से गणेश पूजा स्टार्ट छै बौआ। अच्छा ठीक छै ठीक छै पंडीजी। बौआ, ठीक छै।